ऐ देखो, बहन के बियाह में जाता है तो ओतऽ पर ओरिया के रहना, बुझा कि नहीं बुझा? काहे कि विवाह में बहुते सर कुटुम्ब सब आता है है ना? हाँ, अहाँके तऽ मन पापे रहैया। सर कुटुम्ब अबै छै तऽ की भऽ गेलै? आँय, बियाह शादी के दिन में हम जा रहल छी, काहे खटखट नहीं करू? अरे कनी नचबै गबै, नचबै उचबै, खेलबै कूदबै। देखो, जाके चुपचाप बैठ रहब हम बियाह साइड में जाता है वो ठीक बात है, लेकिन डीजे पर नहीं नाचना। अच्छा। बुझा कि नहीं बुझा? नहीं, नहीं, डीजे बजते ना तो हम कोना में जाकर नचबै की घर में? अरे उसमें जो है कुटुम्ब सब रगड़ा लगी ले लेता है ना। कुछ लो, लेकिन हम ककरो रगड़ा के धक्का देबै कोनो कम छै? देखबै हम अकेले तऽ हल्का मचा देबै हम। नहीं, हमको डर लगता रहता है, आय? ओनाहिते हमको डर बोल के लगैया। कोई उठा के लेके भाग जाएगा, हमरा हम उठा कौन के बौलो के रहेंगे? कहलकै कि नहीं, हम कते के उठा के लऽ जेबै से कोई ठीक ना, हमरा के उठा लेतै यौ? एते सस्ता के थोड़ी ना छै। बुझियो बुझियो, उ तो यहाँ के बहिन के बियाह था, ते दुआरे अरे, हमको तऽ आना हमहूँ पड़ा। बहिन के बियाह छलैया, ओहो हमर बहिन कहै छलैया एक महीना पहिले आबेला, लेकिन जाइ छियै कहिया? 2 दिन बाद जाइ छियै। सुने हैं हाँ। कि वो तो मंगलपुर वाला सर उससे हो जा रहा है, आय? आ मंगलपुर वाला जे है सेहो अबै छै? हाँ, आपके बहनों है। देखी, किया नहीं एतै? शादी जे है, शादी विवाह में लोग अबै छै, जाइ छै। नहीं नहीं, उस पर हमको बहुत शक बुझा रहा है। किया आय? सब बुझै अहाँके? अहाँके बहिन के लऽ कऽ भागल कि कुछो के नहीं है? अरे उसका चाल जो है एक नंबर के जो है छुछुन्नर है। खाली मुंह उसका सुनर है, लेकिन चाल उसका छुछुन्नर है का। तुम जाओगी बियाह में तो तुम्हारे ही पीछे लग जाएगा वो। अच्छा लागत दियौ, ऐसा नहीं है। रहै छै, शादी से पहले सब होन रहै छै, लेकिन आब सुधरि गेलो तऽ शादी ब्याह तऽ आ है तऽ की भऽ गेलै? कनी हंसी चलो। मजाक करतै तऽ की? चलो, यही गली में जाना है। चलू। लई सुबह के लगना माँ शोभे शोभे, ए लई सुबह के लगना माँ शोभे। देखो, एकोटा आदमी अइले हमरा अंगना में? आ जे कि हम चारि चारि बेर भरि गाँव सबके कहि एलियै, ये काकी, ये भौजी, ये दीदी सब, चलू हमरा बेटीके बियाह छियै। दोछिया सब बुझै छलै कि ललमुनिया के बेटी भुटिया छै तऽ ओकरा कतऽसँ बियाह हेतै? कुमार ठेलिए ओनाही जे छै से बौआयल बुलतै। आ केकरा हम बेटा बेटीके बियाह होइ छलै तऽ केकरा अङ्गना नहि हम जाइ छलियै? आँय, 10 दिन पहिलेसँ आगत स्वागत करै छलै गीत नाद कऽ कऽ, आ 60 राति कऽ जे छै से अरियाइत दै छलियै। आ देखो, हमरा बेटीके बियाह नहि लै, लेकिन गाँवके लोक तऽ एगो बात, लेकिन सरो कुटुम्ब सब कोई नहि अयलै। माय, गोर लगै छियन। हाँ, नीके रहथिन। बड़ी में नून दै लए एलखिन हँ। जा जा, केहन बात कहै छियै माय? अरे हमरा लेट भऽ गेलै, कनी कपड़ा लत्ता खरीदे पड़लै आ कनी ड्यूटी के छुट्टी नहि भेटै छलै ने, तें दुआरे ऊपर से। की साली जी, की हाल समाचार? कहलियै कि हमर नीके बेटी रहू, कतऽ नीके छै? रहू। ओन्ना के कहलियै मेहमान के हमरा बेटी के 2 दिन पहिले भेज देथिन। आ ई तऽ बुझे के चाही जे माय अरे अकेले बेटी आयत जहिया बराती एतै ने तहिया बेटी आयत। बुझी। धिया पुता छोट छोट है, लड़कोरी है, तऽ केना बच्चा के छोड़ के केना एतै? बात करै छथिन मेहमान जे बियाह दिन अयतै। अच्छा, बाबूजी कतऽ गेल? गेलखिन हन, की करियै, नहि कोइ करनाहार छै तब आ गेलखिन हन टरंक आनै लए। कम से कम छोटका ने भात चलि एलै, चलि एलै। ओ बाबूजी, रुकू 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 रुकू। अहो लेकिन परेशान छी बाबूजी, ओहो पर पकड़ू। आगे के धरू ने, धरू ने, धरू ने। ए हे, ए हे। ठीक सँ, ठीक सँ। अरे ओनी से पकड़ू ने यार। गलते धऽ लेलियै अहाँ। रख। बाप रे, कर लियै अहाँ। एक हाथ में, एक हाथ में। आ, ट्रंक कर आर लियै। खरीदने नहि छलियै? आय। ट्रंक नहि खरीदने छलियै? कहाँ मेहमान टरंक की आर कहै छी? खरीदै लए? अकेला करनहार छी घर में, केम्हर केम्हर करू? ओम्हर लकड़ी वाला के कहलियै कि लकड़ी अहाँके चिरवा देलहुँ, जल्दी से अलग पलग अच्छा, बना ओते बना अम्मा ले। माय के खिस्सा बाद में हेतै, पहिले जे छै से जा दिअ कुमरन करै लए। चलू, आइ तऽ माटी करे जेबै ने, मटकोर छै हाँ ने। मटकोर छियै। अकेला हम थकि जाइ अखन छी। हमर बेटी एतरा तऽ कते नीक रहतै। आ देखियौ। अच्छा चलू, बेटी नहि एलै तऽ की भऽ गेलै? दामाद चलि एलै ने, भऽ गेलै। ओकर भाँज हम पूरि देबै। अरे बस, हमर दमाद हमरा लग बेटा छै। सबके ओकरो सबके लगै छै जेना कि रस एना करते। हमहूँ ने केकरो बेटी के बियाह में केकरा में की हेतै? चलू। जइबै नहि। चलू, जे विध करे के चलू, एकरा साइड साहुन, करू। एकरा साइड में करू। केकरो बेटी के बियाह में या ककरो जे छै बियाह शादी में हाँ, हाँ, भैया, हल्ला करै छी, आबिते तऽ छियौ, आ गेली। हाँ, हे, और बेर पिता के अइता। मेहमान हाँ। बड़ी में नून दै लए एलखिन हन, ने हमरा बेटी के आवाज देलखिन। जा जा। हाँ, साली जी। जीजा जी। साली जी, साली जी, साली जी, साली जीजा जी, जीजा ओए। जी, जी, साली जी, साली जी। क्या चल रहा है? क्या चल रहा है ये? क्या चल रहा है, हैं? सारू भाई। ये ये बता छियै, एना क्या करै छियै? अरे शादी रास्ते ब्याह के में दिन समझाया था आय कि सारू से ज्यादा लती पटी नहीं करना है। अरे शादी ब्याह के दिन है। मेहमान, जा देबै मटकोर होइले कि अहाँ सब यौ, आय अरियाइ? आय साली के विवाह जेबै, तकर बाद अहाँ के घर भाली गई गई घरवाली गई बनब। छोड़ देखो हंसी मजाक चलते रहते, पहले आगे काम करवाओ नहीं चल, चल। झगड़ा नहीं करो सुन के लत लत काटती है, लत लत काटती है। कहलिए कि 10 दिन 15 दिन आवे एकरा सब बेटी जमाय भरि घर के बाबूजी, निकले रे। गोर लगता है। हां अभी आगे चल, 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 खुश रहो। हां हां माटी कोरे ला चलू जेबै। चलू। हाँ, गीत गा, गीत गा। हां पोखरिए जेबै मेहमान, चलू। चलू। ठीक से दाइ पकड़ लही। दिनमा जोरल बेटी भूखाले पियासल, रातिया हेरल आखी नींद हे, तिया हेरल आखी नींद हे, दही दिया लगी मटुआ चावल सेवरिया भेला मीरान कोरे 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 दूधाबा पियावाली गे बेटी, पूतो से अधिक का दुलार हे। सरू भाई। हाँ, सरू भाई। कथी है आई? आई मटकोर है, माटी करे ला जा रहल छियै ना। ओ। बाराती काल्हि हेतै। चलू। अच्छा ठीक है, ठीक है। क्या तो एक दिन पहले चले लिए ना। कहाँ के पियर माटी, कहाँ के कोदार है, कहाँ के पियर माटी, कहाँ के कोदार है, कहाँ के सात सहेली माटी कोरे जाती है, कहाँ के सातो सहेली माटी कोरे जाए है, कहाँ के सातो सहेली माटी कोरे जाती है। गंगा जी के पियर माटी सोने के कोदार है, हे गंगा जी के पियर माटी सोने के कोदार है, मिथिला के सात सहेली माटी कोरे जाती है, मिथिला के सात बहिनी माटी कोरे जाती है। रुक दाइ रुक। ओरिया का, ओरिया का, पीछड़ है, पीछड़ है, देख अच्छा कर। भऽ जेतै, ई बहुते हड़बड़ाउ नहि, ठीक है। एनी आओ ना माँ, यहाँ एनी आओ, सारा नीचा जाओ ना, विध व्यवहार जे करबै। ए, दाइ के ला जाओ नीचा। ए मेरी कन्या, हां उसको हाथ धरे रहो छोटकी साली के। देखी देखी। नीचा उतरियो ना, यहाँ नीचा जाओ ना। हाथ धरे रहो। आराम से। आराम से, आराम से जाओ। हमारा हाथ धो लिया, रुकू। धो लिया हमारा। कहाँ के देलिए कोदारि? हैया छै। हैया। लियो बुच्ची के हाथ में। एना के पकड़ू ठीक से दाइ। अरे दाइ। कोदारि से नहि होतै तऽ हाथो से भऽ जेतै। कोदारि से तऽ मरबा के मिट्टी कटाइ है, कनि एकरा तब राखू साइड में। हाथ से निकाल, पकड़ा के पकड़ा के। अरे पहले विध करना से तोरा गेल आराम से। आई पानि घाटिया घाट है नाना दो, पानि घाटिया घाट है नाना दो। ओ पातर पियबा कोदारिया ने ने ठार सुन है नाना दो, ओ पातर पियबा कोदारिया ने ने ठार सुन है नाना दो, पातर पियवा कोदारिया ने ने मेरा दादा है। सुन है तोरा कमला के पूजू नाना। ना। पहिले से निकालमे मार तो ने पूजल जैतै। ओ ठीक है, ठीक है। अच्छा निकालो निकालो, पहले निकाल माइक कर निकालो। पूजा करो। ठीक से दाइ, ठीक से पकड़ पकड़। हाँ ओहिमे धर, धरू ना ओहिमे। उठा दाइ, उठा रख रख त रख। हाँ ठीक से, हाँ हाथ धोले, हाथ धोले। ले। गीत गाबी माटी वाला एगो गीत गाबी ना। लेकिन माटी करे गेली हम खेतबा के ओरवा के देवरबा पाके ना, माटी करे गेली हम खेतबा के ओरवा के देवरबा पाके ना, पकड़े अचारा के कोरवा के देवरबा पाके ना, पकड़े अचारा के कोरवा के देवरबा पाके ना, माटी कोरे गेली हम खेतबा के ओरवा के देवरबा पाके ना, माटी करे गेली हम। ई के जा, जा, जा। ई के करऽ छिया? ई की दो करऽ बेर छिया? में ओए, मेहमान दुनू 20 दिस बेर लड़ के मना बाप करै रे, छी, हमरा हम बस जब तक जानती है कि ये मर्दावा चल जाता बियाह में हमरा इतना डिस्टर्ब करता है तो हम आइबे नहीं करती है। रहू तो है। बहू के समेट के रखेंगे। हाँ केन चुप हाँ, रहती ने। खुदा छोड़ देंगे। बियाह हो शादी में ना, इंतजार ओमे करते सब पता ना। रहै छै मर्दावा हमरा। ले एतऽ रह, एतऽ बिछा। जा गोली जा बैठू गमला माटि। ओए, लम्बा मंगल बाटी पूजा नहीं कर। नमहन को जो है चाल अहूँ गड़बड़ लट्टा है। पट्टी नहि करू यहाँ पर। अहाँ से हम लाख गुना नीक छियै, बुझलियै ने? अहाँ से लाख गुना सही नीक। बात कहै छियै, ये केहन से हमरा बियाह भऽ 5 बेर जे छै से एहिमे करिहे कमला माई के। जाउ ना। तुम हट करके बैठो ना। अरे नहीं जाओ। हाँ, हे नहीं जाओ, नहीं जाओ। कोनो बीज एलै सुबह के लगनमा सुबे सुबे अइलै सुबह के लगनमा सुबे हे सुबे। नीचे धरती सुबे, ऊपर दिवालक सुबे। नीचे धरती सुबे, ऊपर दिवालक सुबे। एलै सुबह के लगनमा सुबे हे सुबे। एलै सुबह के लगनमा सुबे हे सुबे। अब कमला माई के, कमला माई के गीत एगो कहियो। कौने मुहे बहै छथिन मैया हे कमहले सारी है, कौने मुहे ओहे बहै मैया है बहै छै बाला आना है, कौने मुहे गे गाही ने गे मुँह नहीं छौ गे बुधनी। गेल। गाय कतऽ गेल है? देखियो। अरे कतऽ गेल? अरे मेरी पत्नी कहाँ गई? भाई जा मेहमान। ये बुधनी। देखो। अरे सरू भाई, बोलिए बोलिए। हमरा बुझ पड़ा घर चलि गेलै तऽ की। एक राति हमरा बेटी के बियाह में कोनो ने हमर बेटी सब ने जने ने समधी कोई नहीं जे छै साथी दे। घर भरा लेलो है ई मंगल पाहुन जे भरा लेलो है। जा की भेलन मेहमान? गबा गबा। ओए। पर तू हो। आइ कतिला बेफालतू का छाती पीट के काटै जाई छी। बात के डर छलै, वएह बात भऽ गेलै। की भेलन मेहमान? कहियो। यौ हमर पाहुन। सारू कहाँ है? हमर सारू कहाँ अरे है? घर चल गेल हेतै उ सब काम काज है ने घर पे। नहीं यो बाबूजी, एक हमरा राति सारू पर जे छै पूरा से शक गीत बुझा गाबै रहल है। अथी नहि होइत रहै वएह छै। हमरा बहू के उठा के लऽ के भागि गेल है। हमरा बहू के उठा के लऽ के भागि गेल के बाप रे। ऐ, जा, जा, ऐ, ओकरा जा। सम्भालू। गबा गबा। यौ बुढ़बा पाहुन, यौ यौ कतिला है छाती पीट के काने छियै रे? घरे गेल हेतै के घर कोन केहन है? बिना हमहू के ना के रहबै। आइ मटकोर में देखियौ, आइ माटिए वाला में एते जे छै से भऽ रहल छै अखन तऽ जे छै से गबा बियाह गबा। अरे कतौ नहि गेल होतै, घरे पे गेल होतै। बेफालतू का मेहमान, एना जे दुनू प्राणी एलखिन आ नौटंकी करै छथिन, कतौ से साली के बियाह चलो लाठी खोचर के मेरे। जा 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 जा, हे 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 हे, हे। हाय मेहमान, हे हे गनिया गनिया गनिया। लाठी खोचर के मर जाबे माय गे। जे शुभ बियाह में कला अशुभ वाला जे छै से काम करे लगा। गबा गबा। ए कतिला छचना फटे है एते? बैठुल्ला जाए सारू के निक नहीं होते। चलू चलू। टोनकी में जेतै, आराम कते अखन भेजा में जेतै। दीदी घर पर होत दीदी। नहीं ये साली जी, हमरा विश्वास नहीं होइया ये। मेहमान यहाँ घर अरे हमरा बड़का का फिरार हो गेलै ये। अंगना चलती भसल के पांडियो दिया लगते, भिखारी सब के टाइम छै। आई कोन नौटंकी करै छै से तऽ नहि एते रहै से हमरा ठीक छै। केना हम बेटी के बियाह कहिए लथिन? हमरा कोन आबै दुर्मतिया लगलै जे हम कहलियै जाइ छी मेहमान? आई कोन कोन नौटंकी करै छै से नहि जानि से। बाप रे बाप, गे बाप गे बाप, गे केकरा लगा हमहू रहबै? बुझने खोजियो खोजियो बाबूजी, कहाँ है हमर कनिया? पाहुन जी यौ। ये कहाँ गेलियै? की बियाह में हम कथी करियै? पाहुन नहि छै। जाउ मेहमान। बाप रे बाप, इहो घर में नहीं, इहो घर में नहीं बुझाइ है। आई भागि गेल तऽ इहो नहीं। घर में हमरा नहीं तऽ है। कहै छी जे ने छोटके मेहमान के कहतियै रहा, ने बड़के के कहतियै रहा, आ केना बहिन बेटी के बियाह कऽ ई लतियै? जे मंगल पुरवाला सही में मगे एक नंबर के लबरा है उ, लबरा के 100 लबरा के एक लबरा है उ। एना नहि ये अब हम घिनाथिन, लोक की कोना कहतै? बाबू लेबै ओ? जाउ मेहमान, एना नहि घिनाथिन। घरे की कहतै? घरे ओकरा घर। घर में छै बियाह छियै तब बड़का मेहमान किया एते जे छै हकरोस करै छै? माय, हम करबौ न करबै। एक तऽ बुढ़ारी में हम बियाह शादी केली आ उहो बहु हमारा। अब सोचियो कि अहाँ के किस्मत में बहुत अथी बहुत सुख भोग नहीं लिखल छै। मेहमान, हम सबटा जाओ। बेटी के खोजि कऽ सबटा बुझा कऽ भेज देबै। से नहि होत। ओहि के बदला हम एकरा उठा के लऽ जाए। जा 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 जा। छोटकी साली के उठा के लऽ जाए हम। ओए। हाँ, ओ शादी कैंसिल कर दियौ अहाँ, जहाँ लगन छै एकरा ओ कैंसिल कर दियौ। अहाँ पागल भऽ गेलियै, बता भऽ गेली कि नहि गेली अहाँ? हे, यहाँ के कहै से आइ मटकोर भेलै अहाँ हन। के जे है काल्हि बियाह छियै। आ छोटका तोरा दामाद उठा के लऽ गेल। सुनथिन, कबा आइ मटकोर भेलै हन आ काल्हि बियाह छियै, ई केना के लऽ के चलि जेथिन? लोक की कहतै, सर समाज के लोक? कुछो हो, ओहि के ना मतलब नहीं है। एगो बेटी तऽ हमर ना करबा चाही। दूसरा भी ना करबाबै छी। तब ना एकरा सहारे हम जियब। आय हमरा बहू के बदला बहू चाही, कुछ नहीं हमरा चाही। ए, घर जो, घर जो, घर ओए। जो। हे, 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 हे। भैया, ई की करै छै? लो लो मेहमान। लो। नहीं नहीं। आइयो बा। भगवान। कथी कहने छ मौगी? कथी कहने छ? कथी करियै? कथी कहने छ? रहतै ने। कहने छ तोरा कहले रहे छोरी पे ध्यान दिया, तोरिया एक नंबर के लबड़ी और मुंह पहुना छ लबड़ा। हाँ, हम की लबड़ा लबड़ी बसल आ खसि गेल हमर पगड़ी। आ सब की देखै छियै? आइ हँसी आबे, टुटोला सुनै छियै? हँ, हँस लिअ, हँस लिअ, आउ तब पे हम हँसब। यौ देखलियै ने शादी विवाहमे की की होइ छै? आँय, ताहि दुआरे अहाँ सबके खास तौर से कहै छी कि जकरा बाद सारि यऽ आ जकरा बाद साली यऽ, ओकरा ओकरा सागर माता बहिनके कहै छी कि अपना अपना घरवाला पर निगरानी रखब। ई नहि हुए कि अहाँके छोड़िके अहाँके बहिनके हाथ फरार हो जाए।